चुनार सुतले छै देखक देखक अखन तक सुतले छै रे बौआ नहि जबी हँ बाबू आ की दिन छै रक्षाबंधन छै आइ रक्षाबंधन हाँ नाम नाम रक्षाबंधन छै आइ हाँ रक्षाबंधन नाम नाम तब तऽ दीदी गाँव जेबै दीदी गाँव जेबै नाम नाम बाबू बाबू हाँ। दीदी गाँव जेबै दीदी गाँव जेबै हम तऽ ना, ना। हाँ, हाँ। ए, बाबू हाँ। बाबू तऽ हम जइए फटाफट नहा लियै तऽ आयल मौका दीदी गाँव चल जइए वहाँ ले प्रेम से बढ़िया जेती चल जो सवेरे अच्छा ई बात कला अब तो कक बाबू हाँ। 2 मिनट में हम नहा के हम एलियो हन कपड़ा छै। तो तू निकाल के लगा ठीक छै हम निकाल के राखै छी बाहरे जल्दी जल्दी लोटा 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 हैया से बुआ लो ले लोटा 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 बाबू हाँ। तू जल्दी चल कपड़ा निकाल के लगा हम फटाफट ठीक छै एलियो ठीक छै नहा हम के। राखै छी हाँ। जो बुझ हम नहि उठेतियै तब सुतले रहि जेतै बौआ प्रेम से उठा देलियै तब गेलै नहाय ले रक्षाबंधन पावन भैया ले हम तऽ दीदी गाँव जेबै रक्षाबंधन पाबनि भैया एलै हम तऽ दीदी गाँव जेबै आई भोरे भोरे हम तऽ नहेबै आइ हम दीदी गाँव जेबै जल्दी जल्दी नहाय दे नहीं तो हो जाए दीदी गाँव जाए हो गए हो गए जाय दे जाय दे बाबू बाबू बौआ रे बाप के जलवा तू मुँहे पर खला लो जा तू केना चलै छी से दै के कते धड़फड़ा के चलै छी धरपली केना निकलबे केना निकलबे आ तोरा नहि पता चल रक्षाबंधन छै आँय उठेलियै तब ने उठली नहि तऽ सुतले रहि जेती बुझा तोरा कहने चले बोले बोले हमरा उता देला अच्छे न उतला ए पता है बाबू आई के तो हम खुशी में छियै आय तोरा पता है आय रक्षाबंधन पावन बाबू ये लई हो हम तो दीदी गाँव जेबै राखी हम तो दीदी जे बनेबै हो हम तो दीदी गाँव जेबै बाबू बाबू कपड़ा ला कपड़ा ला हैया से बुआ। कपड़ा ला हैया कहाँ हैया कपड़ा जल्दी लाबा जल्दी लाबा जल्दी लाबा भाई हमर एथिन रखी बनाबै हे साखी शुभ दिन एलै भाई हमर एथिन राखी बनाबै हे साखी शुभ दिन एलै दाय गे दाय कखनी हम फोफी दाय के भेजलियै जे दाय जाओ जल्दी से ने कनि फूल तोड़ के नेने आउ अभी तक तऽ उम्हरे छथिन बाप रे एते कहीं लेट लगेलखिन हँ आ एक तऽ हमर भाइयो नहि एलै हँ हमर भाइयो नहि एलै हँ कखनी एतै ओना के बाबूके कहने रहियै हो बाबू सबेरे सकाल बौआ के भेज दीह आ से एखन तक नहि एलै हँ बाबूजी आबि गेली हम फूल लऽ के लिअ फूल हँ ठीक छै बाप रे बा हमरा फूल ला कत्ता कत्ता ने बुआई पर कत्ता कत्ता ने सबके बारे में ऐसे केकरो बारे में फूल नहीं सबटा फूल लोग सब तोड़ लेने हैं फूल सब तोड़ते लेकिन फूल के गाछ कोई नहीं रोपे छे पता है कते मुश्किल से हम ले लिया लाल काका के बारे में गाछ से तोड़ला लाल काका हमरा चार गो बात कहलो चार गो बात फूल कहलो खातिर? और नहीं तो की हमरा- जे फोफी अरहुल के फूल नहीं तो अपने पूजा हम करब बुझियो हमरा सबके गाँव में अलेल मिलै छै लेकिन यहाँ पर मिलबे नहि करै दूर जाओ अहाँ के भाय के खातिर हमरा की की नहीं करऽ पड़ैया तऽ हमरा भाय खातिर तऽ अहाँ फूल लोढ़ के लऽ एलियै हाँ लेकिन एक बात कहू की अहाँ हमरा भाय से शादी कऽ लिअ ने गोई में आगे में आदमी जात खेलक री कहे करे जना हम बियाह से हम बियाह क लिया हां भाई के तो भागो पैंट पहिरा के लुइर नहीं आ कहना अहाँ के भाई से हम बियाह करू कहल कह जे मुंह कान अहाँ बड़ से शादी कऽ लेतै ने तऽ पैंटो पहिरे आबि जेतै हमरा भाय के ओहो हो मालूम पड़त कि जिंदगी भर हमरे ओकरा पैंट पहिरा पर धिया पुता जी का एक तो एक बीता के या यहाँ के भाई अही जी का जा भौजी है हाँ। सब कुछ तो या लेकिन राखी कहाँ नजर आवे या देखियौ दाय अपना दुनू नंद भजा हंसी मजाक करते करते हमे देखियौ राखी के ध्याने भूल गेलियै बाप रे एक नंबर के भूलक रही एक नंबर के सबसे जरूरी पहले राखी छै तो राखी ना पहले मंगवा के रख लीती ओ देखियौ दाय के दाय केना हम भूल गेलियै ये जा हम नहीं जाब जाओ हम बहुत कह दिले हम तो नहीं जाब हे दाय नहि छियै हम नहीं छी जाओ जाओ हम नहीं छी हे जाओ। हमरा काम करब त करब त मार दे दिए जते अपन भाय के नहीं बोलबे तते हमरा परेशान करे हा तऽ की कहे तऽ बियाह कराइए देब तऽ बाते की छै जाओ ने जाओ चलि जाओ दाय अच्छा ठीक है आइन दे छी दुकान से राखी अच्छा बताओ केहन राखी लेबे राखी हाँ फुदना वाला कि ये घड़ी वाला कि गुड़िया वाला केहन लेबे बताओ हमर भाय ने हाँ। ई सब राखी से खुश नहि हेतै तो कौन राखी से हम बांधि देब क्या खिलौना वाला राखी नहीं रहै छै। हां। ओएह राखी से हमरा देख के खुश भऽ जाइ छै। खिलौना वाला राखी ना, यानी कि गुड़िया उड़िया अखन रहै। बच्चा न छै तऽ खेलैत रहै छै। अच्छा हां, ठीक छै, हम जाइ छियै राखी खरीद के आनि दै छी किया। ठीक छै, लऽ अच्छा लेब। ठीक, पैसा देबै कि अपने सँ? लऽ लेब, जाउ ने। धुर जा, जाइ छी भौजी। ठीक छै, जाउ। गे दाय, गे दाय, अखन तक हमर भैया नहि एलै हन, कते इंतजार कऽ रहल छियै आ अखन तक लए नहि। सब कुछ सजा उजा कऽ राखि देलियै हन, लेट से भऽ रहल छै। खाना पीना कखन बनतै, कखन खेतै पीतै, मालूमे नहि पड़ै छै। एते कहीं लेट केलक हँ, इंतजार करत करत हमर आँखि बैठ गेल हन। दीदी गाँव जाल है, दीदी गाँव जाल है, दीदी गाँव जाल है, दीदी गाँव जाल है, अले दीदी गाँव जाल है, गीत हम गाल है, आ दीदी छे बनाएंगे लाखी खी खी खी, अले बाला मजा आएगा, गलम तलुआ खाएगा, आ गाली पलेगा छखी खी खी खी। ओए ओए, दीदी गाँव जाल है, दीदी गाँव जाल है, दीदी गाँव जाल है, दीदी गाँव जाल है। बाप रे बाप, मजा आबि जेतै। आइ रक्षाबंधन छै, जाइ छै दीदी गाँव। सबसे पहिले दीदी के कहबै कि हमरा राखी बान्हि दे। हँ, आ तकर बाद कहबै दालि भात तलुआ पापड़ चिलौली ई सब हमरा दे खाइ लए, आ खेबै। आ तकर बाद दीदी के जे नोने छै कुमल की, बाप रे बाप, एक नंबर के मिलचैया है, मिलचैया। हमला छै तऽ एते मजाक कऽ लेत रहे, एते मजाक कऽ लेत रहे, बाप रे मत पूछू। ए हमला तऽ एक बेर की केने चाल, पेंटे खोलि देने चाल। हँ, हम कहलियै कि ए ई केहन काम केलहुँ, आ तैयो ने ओकरा लाज भी भेलै। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे छोटी बहन। फूफी। भैया आय हो, तू तऽ की करै छ? घास काटे। तू कतऽ गेल छली? बुझ, राखी खरीद ले, देखै छ राखी खरीद के लाए छियै। हाँ, केहन छ तू? एकदम निर्दय भऽ गेल छ। जान, तोरा जरा नहि बजब। केहन छ? आइ तोरा पता नहीं छ कि कोन दिन छै? ये पता है कौन दिन है, मगर की करिए, माल जाल के भूखले छोड़ दिए हैं? माल जाल भूखले रह जेतै। पहले घास काट के देबै तब ना माल जाल अथी खेतै, तब ना दूध हेतै। ओ चुपा, तू चुपा। काम काज तो भरि दिन के लगले लोग के रहे के, लगले रहे के। कम से कम आय के दिन तो सबेर से काल नहा सोना के तैयार भ जेता, ताकि हम सबेर से काल राखी बांध के तोरा खाना पीना खैती। तोरा पता नहीं छ कि जब तक हम तोरा राखी नहीं बनबो तब तक हम खाना पीना नहीं खेबै। तब तक भूखले रहबी तू? और नहीं तो की, हम तो पेठी छी किया कि भाई के राखी बन लेबे अगर हम खा लेबै नहीं। तो द्वारा चलो ना भैया, एक तो कते मुश्किल से आई साल तू घर पर छे रक्षाबंधन में, नहीं तो हर साल चल जाए छला तू पंजाब धान रोपनी में। कते मुश्किल से एबर घर पर छा, कहियो नहीं सबेर से कल नहा सोना के तैयार भेल। हर साल हमरा मन में लालसा रहे छल, सबके देखे छल अपन सखी सहेली सबके भाई के राखी बन्हत तो हमरा करेज कटैत रहे छल कि काश हमरो भैया रहे तो हमहूँ राखी बन्हती। और एहि बेर हमर भैया तो नहीं बुझे बात। चल ना तू। गे पहले घास काट लेने दे, माल के खुआ के, आ तब हम अबै छी सानी तानी लगा के बढ़िया तरीका से। चलो ना भैया। हाँ, पता है भौजियो के भाई आबि रहल है। आय? हाँ। छोटका? हाँ, चुना लाल। हाँ। हाँ, तो भौजी अपन भैया के राखी बनते, हमहूँ अपन भैया के राखी बनबे। ठीक हो बहिन, तू जो। हाँ। नहा सोना के तैयार रही है, हम अबै छियो कुट्टी उट्टी काट के सानी लगा के माल के लगा के, आ हम फटाक से अबै छियो। जल्दी अबह ना। बिल्कुल। पक्का तोरा याद याद रखियो, जब तक गे, राखी नहीं एबो बनबो तब तक बहिन हम गे, खाना एबो, पीना एबो, नहीं एबो। खेबो, सेहो याद रखियो। गे हमर दुलरी, एबो जाओ। अच्छा ठीक छै। भैया मेरे छोटी बहन को ना भुलाना। बुझल रक्षाबंधन से कि माल जाल के भूखले छोड़ देबै? आ लोग के भूख लगे है तो बोले है, आ माल जाल के बेजुबान छै, ओकरा भूख लगतै केकरा कहतै? धाय धाय घास काटि लै छियै आ पोखरी में नहा लेबै बढ़िया तरीका से, आ तब चलबै बहिन से राखी बंधवा लेबै गर। हो इसे समझो न रेशम के तार भाभी, मेरे राखी का मतलब है प्यार भाभी, मेरे राखी का मतलब है प्यार भाभी। भौजी, जेना एते साल भर में एक बार पर्व अबै छै, छठि, होली, दिवाली, तऽ नहि तऽ रक्षाबंधन साल भर में एक बार अबै छै ना, जे कि भाई बहिन के पर्व छै, है कि ने? हाँ। हई दिन के ना ई रक्षाबंधन के दिन के बहिन के सालों से इंतजार रहे कि कखनी हम रक्षाबंधन हेतै आ भाई के कलाई पर में राखी बांधब और भैया से गिफ्ट सेहो लेब। आ भैयो के इएह दिन के इंतजार रहे छै। अब देखियो आर पाबनि में खुश रहे नहीं रहे, लेकिन भाई बहन के ई पर्व छै, एहिमे खुश रहना चाही। जिनका जे देखै छियै बहिन नहीं रहै छै, जिनका भाई नहीं रहै छै, कते कानै छै। इएह देखियौ ने, भैया जे नहीं रहै छलै घर पर तऽ हम कते कानै छलियै हन। हर बेर चलि जाइ छलखिन पंजाब धन रोपनी में। और ई सब तऽ छोड़ू, अखन तक हम सब तैयारी कऽ के बैठ गेलियै, अहाँके भाई कहाँ आयल? आबैत हेतै। ओ आबैत होतै, भोर से अहाँ नहि तऽ इंतजार करै छी, तबे देखियौ हर चीज होइया गेलै और अहाँके भाई नहि आयल। हँ तरुआ तरि देबै तऽ तरुआ ठंडा जेतै, ओकरा ठंडा तरुआ खियाब की? आबैत हेतै। एक नंबर के खेलक रहा के भाई। आबैत की हेतै? आबि गेलियै, आबि गेलियै। बुझ ए, हे। खेलक रहा कहीं के नहि तऽ आबि गेलियै, आबि गेलियै, जेना समय से पहिले पहुँच गेलै तऽ नहि तऽ शाम सही से। बहिनी, समय से पहिले ने पहुँचलियै तऽ की लेट के पहुँचलियै? आँय बात कलैया बदलो लिपस्टिक लगा के तैयार छी, की बात है ये? अहाँ के करेज किया कटैया? लगाओ ने। अले हमल कलेज कथी ला फाटत? अले अहाँ जे हम एगो बात छुने ला चाहे छी। कथी? अले एक बेर I love you अहाँ हमरा कह दिया ना। I love you अहाँ के? हाँ। कहलकै ने मुँह ने कान आ बीच में दोकान। I love you हम अहाँ के कहब? एक बीता के तऽ छी, I love you कहब तऽ कहूँ फूके में उधिया नहि जाओ। तोली बहिनी ये हाँ हाँ ये मिलचाई छोटकी ये लो है। अच्छा। लेकिन के हाँ, केहन केहन लेकिन केहन केहन जब ओकरा खाए है ना तऽ कान तक धुआं निकाल दे। ई ये। डायलॉग बहुत पुराना भगल, बहुत पुराना भगल। ना बस करू। ना मलदाबा जब के गेल दे के धुआं निकाल दे है कान। रो, हाँ। बेशर्मा बहिना सामने खड़ रहल। जा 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 दीदी के देखबे ने, दीदी गोल लगै छियै। खेलक रखै के एलही ओतऽ जरा आबिते तऽ हंसी मजाक में रहि गेलही, लेकिन दीदी के आब गोर लागै छी। दीदी के, दीदी के हमरा जल्दी चल राखी बांध देना। कैला छियै ते उगताल? हाँ कैला? आय जेना देर से लेके तऽ देर से बनाई तो हम नहीं बान्ह जाओ, नहीं बान्हू अखन राखी, पहिले हम बान्हबै अपना भैया के तकर बाद बान्हब लो अपन बा, भाई के। अहाँ भैया के नहीं बान्हू, अहाँ छैया के बान्हि लिया, लिया बान्हू। अहाँ के बान्हि दो। अच्छा और बढ़िया बच्चा लाओ, जा लाओ, जा नहीं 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 नहीं, हमरा बान्हि देबै तऽ अहाँ तऽ आइ छै भाई बहिन के रिश्ता भऽ जेतै। वएह तऽ ताहि दुआरे तऽ कहै छी कनि हमरा से दूरे भऽ कऽ रहू, नहि तऽ खिचड़ कऽ पिछाड़ि देब। अले टोली के खिचाइल के हमरा पिचालबी? हाँ हमरा छै लगै जितबै छै भाई गुंडा जी का चश्मा लगा लेना, हम बात करे है के ला लगबैत रहे चश्मा। अरे बा ऊपर कतला टांग देलियै? हाँ तऽ उतारि लिअ। ए बा हाँ, हाँ। अहाँ के कन्हा पर चल के तऽ हम उतारि लेब हम चश्मा। ओ। हाँ तऽ की बुझै छियै? हमरा कन्हा पर चढ़ हाँ ये। बात करे हा। की बरियल कन्हा पर दिखा चढ़। दू अहाँ के? कथी देखायब? हाँ, दिखा दू। कथी? अच्छा दिखाइए, दिखाइए, देखिए इंडिया। आहा, घे घे, देखो, गई मैं गई, हम पेट खोला, देखो हम पेट ला दे आ खेलक रहा भाई। अरे एना जे करै छी तऽ पहिले राखी बन्हा ना ले, तऽ फेर अहाँ तऽ एकदम छी अथी। पहिले राखी हम कथी छै, अपना भाई के समझावल नहीं है, बुझू तऽ मगल में चुमा ल लेलक। दीदी के हाँ कहले कि तू अपना नो नहीं दे छै, हमरा बियाह कला दी है। अच्छा तऽ करा देबो बियाह। की तोरा पसंद भऽ गेल छौ? हमरा बड पसंद हो कौन धम दुचली मत पर की। हमरा नहीं छी पसंद अहाँ पतर सुटका बंठा। अरे बा बनता छियै और नहीं तऽ की? ए एक बीत के या अखन तो अमल खिला खिजे है कान। हाँ मतलब? मतलब अहाँ सोचैत रहब घर में जाके। घर में जाके सोचबै तऽ और की? अच्छा ठीक छै, ठीक छै, तब राखी अच्छा अच्छा रुकू, जल्दी। कुर्सी लगाबै छी। राखी हाँ। ना ना कनी। दीदी के आ कथी चबे गे? बैठू। राखी छै सजायल छै, बैठू ना। प्रसाद बुलबाय। सब छै। बैठू ना। अहाँ कथी लए करै छियै ये? ए देखू फेल हम उकटि देब फेल। कथी उकटि देबै? हाँ याद या जब पेट खोलने रही से नंगे बौआने रही से। ए बा उ तऽ बच्चा चलिए हम ताहि बच्चा दुआरे छलियै, अभी कथी आब चच्चा छियान बनि भऽ गेलियै, गेलियै। छियान। हाँ, नहीं नहीं आब तऽ चच्चा बनि गेली। तऽ अहाँके की बुझाइया? ओहो बड़ी आयल चच्चा बने। बच्चा कखनो नहि कहू, एने एने मलदाबा छै बच्चा, हम कऽ दै छियै मुगी चौकी। गई मिया के बेशर्मा कहीं के लाज नहीं लगे हा, सामने बहिन खड़ी के केहन केहन बात बजै या। कोनो बहिन नहि बुझै हमर। के मिया के केहन बात बजै छियै? की गे दाइ हमरा कहे बच्चा तोहर ननैद। तऽ बच्चा छै तऽ तें ने कहै छै बच्चा। सब बुझियो छै ने बच्चा बच्चा तऽ लागै छै तें ने कहै छै। जे बच्चा छियै ने मोच के देखी देखी आब कोन बच्चा ले गेलै मोच के पमिया हमरा चलि एलै कि नहि? हाँ भऽ गेलै। कहाँ ना मोच के पमी बियाह चलि भऽ एलै। जेतै तऽ तुरते हम बच्चा हम निकालि देबै आ तू कहे बात कऽ लै छी। एना बोलबै हे? सब बुझियो कनिको लाज शरम होय है कि हमर बहिन सामने खारिया आ केहन केहन बात बजैया बुझियो। दुनू भाई अहाँके कनिको लाजे नहि लागैया हमरा जे बहिन के आगे में हमरा मजाक कऽ लै छी? हमरा कथी के लाज लागत? हमरा कथी के लाज लागत? तऽ तहन हमरो कथी के लाज लागत? हम कोनो प्याज नहीं खेने से हमरा लाज लागत हैं लोल दाइ ए धुअ, हम दाइ कोने धुअ। हम कोने लाल पल छूतल छी जे हमरा लाज लागत। बैठल छी हम बोला पल मन कले हो गई तोला पल। ए बरियल मन हमरा पहिले पर राखी बड़ा हाँ। मन करै छ तो। बान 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 ए खाली पुहर मुँह लगा देना राखी बांधू लिया हम पकड़ दै छी राखी बांधू। गुलिया वाला गुलिया वाला ई वाला। ओ हमरा पता छलै कहलु रहे। कि धिया पुता के धिया पुता रहब हम कहै छलियै भौजी के ए तऽ हमर- भाई भौजी धिया बात पुता नहि के बुझैत धिया रहै। पुता कथी बात नहि बुझते हमरा ई बड़ नीक लागत रहे। देखै छियै मूर्ति एखन दूगो आँखि के देखियौ हैया देखियौ ये ई कते वाला। सुंदर लगे ने पता हाँ। राखी केलो ने है के हम लो लिया। हेलो भाई और नहीं तो कथी हर चीज ओरिया के अहाँके दीदी के हम देलियै लिअ, अहाँके आर हमले की करू? पसंद वाला नीक लागल नहीं है हमरा जे पसंद छै से अहूँके पसंद यऽ। पसंद कने रहा गुड़िया वाला हमर भाई बान्है छै ताहि दुआरे। लड्डू मुँह में ठुस दुसू अहाँ किया ठुसबै अहाँ किया ठुसबै अहाँ किया ठुसबै? बाबा राखी बन्हल बहिन आ खिएलियै राखी बान्हल के हमर बहिन आ खिया के बे अहाँ और न देखियौ राखी बनबै तब बहिन बनबै ना लड्डू खेबै तऽ केला हम बनबै। कोन खुशी में अहाँ लड्डू खिएलियै? कोन खुशी में? कोन खुशी में बियाह करबै की? धुरा, बियाह करे के बड़ मुँह चिक्कन। हेलो भाई केहन मलदा बात यौ बियाह भौजी करबै? एकटा बात अहाँ तऽ राखी बान्हि लेब अपना भाई के लेकिन हमर भाई कहाँ अयलै? आबत हथिन ओ रास्ते में हथिन। बुझो हे भगवान हमरा भगजो हमरा नहि कुछ नीक लगे केहन भैया के कनिको ध्यान है नहि कानू कथी लए कानै छी अहाँ? आबत हथिन भैया। हमर बहिन तऽ राखी बान्हि देलकै लेकिन हम बाबू चम्पैचो नहि लेलियै। हमरा पास तऽ बीसे गो रुपैआ है लाजो लागैया केना दियै बहिन के। कथी दै छी बहिन के? कहाँ देखू तऽ छोड़ू ना, कथी दै छी? बा, हम कथी दै कुछो दै छी। देखू तऽ। नहि नहि देखू तऽ। अले भाई। देखा देखो देखो देखो। अले भाई दै देखाउ छी हम ना। अपना बहिन के। हाँ तऽ हम देखै छी नहि हम छी। चोरा के देबै। नहि लेब नहि नहि, लेब नहि, नहि। नहि लेब लाउ ना। दाइ गे। दाइ। हाँ बोल। एकरा चोरा के रख ले। चोरा के रख लियै? हाँ तू अपना नोनित के नहीं देखे या नहीं तो मजाक उड़ात हमरा। नीचे गो रुपैया हो। कहाँ ये भौजी देखो देखो गय में गय में ई 20 गो रुपैया बुझो हम कहै छली धिया पुता है से बुझबे नहि करे कि या 20 गो मजाक रुपैया हमरा लगै उलेते हम बुझै छी हमरा मजाक उलेते। 20 गो रुपैया लगै गेल बड़ मुँह चिक्कन देबै हम जवान लगल छी मोछ के पम्मी चला ले बरियल मोछ के पम्मी। हे हेलो बा हमरा पाई के कोन कमी है? कोन कमी है? अच्छा तुम्हारा 20 टकिया निकलल 20 टकिया देखै नहि छी ताहि दुआरे लिअ। ओ बा हमरा एक। हमरा एते पाई तऽ अहूँ के नहीं हैत। किया नहीं रहता है? हम बनबे भैया के राखी तऽ देख लेबै हमरा कते बड़का गिफ्ट देतै से देख लेब सामने में। दाइ ये अहाँ मजाक मोरबै छी अभी धिया पुता छै कोनो कमाइ खटाइ छै अभी पैसा अच्छा देतै। पैसा देला धिया पुता हा हाँ बियाह करेला तब तक हम बच्चा जन्मा देब। ए बियाह करे के बात छोड़ू की बात करे छै खाली एक बेर हमरा तऽ बियाह कऽ के देखियौ ना कोनो चीज के कमी नहीं हो जाए। अच्छा हाँ। ओहो। हंसी मजाक भऽ गेल पहिले खाना खाइ छै। खाना तऽ खेबे करबै खाना खेबे करबै। भौजी तरुआ तरही के है? तऽ तरही ना तरही ना ना। अच्छा तो लेकिन भैया कतऽ गेलै? हमरा बुझ पर कॉल पर होते ना जाइ छी देखै छियै लेट करे है कते कते लेट करे है क्या सब को राखी बान्हि लेलकै हमही पछुआल छी। जहाँ नहाय तहीं गंगे जहाँ नहाय तहीं गंगे जहाँ नहाय तहीं गंगे ओम नमः बुझा शिवाय, ओम नमः शिवाय। आयो भैया के तक नहाइते छौ हां तू नहीं ते नहाइत रह 9 घंटे तक हम इंतजार कर छी कि हमर भैया आबे ते तब आते से हम राखी बान्हब। भौजी अपन भैया के राखी बान्हि लेलकै हम अखन तक ओहो नहि छी। गे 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 फूफी गे बहिन गे बहिन गे बस 2 मिनट और टाइम दे 2 हाँ, मिनट हाँ। बस बस भऽ गेलै भऽ गेलै भऽ गेलै। एना तऽ करते करते साँझ परा दीह 2 मिनट 2 मिनट करते करते भऽ गेलै। जल्दी नहा ना हो भैया। बे, ओम हम नमः जाइ शिवाय, छियै ओम जल्दी से 2 मिनट में आब तू। बस आब जाब भऽ गेलै भऽ गेलै ओम नमः शिवाय ओम नमः अच्छा, शिवाय ठीक ओम है। नमः शिवाय भऽ गेलै भऽ गेलै। जय नहाय तहीं गंगे जहाँ नहाय तहीं गंगे। ओह। भौजी हाँ। अहाँके घर घुसना भाई कतऽ घुसि गेलै? बोलाउ ना खेत तरुआ। की जाने गेलै घर में छै घुसल पता नहि। तऽ हल्ला करियौ ना। अरे घर घुसना कतऽ गेली? ए, हाँ दीदी खा ले ना ना। ए, कथी दीदी के बनेली? भाई। कथी बनेली? आय हैया देखी ना। कलुआ? हाँ तरुआ बनेली। ला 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 खा ले छियो। बैठ के खा ना बैठ। बहिने लग बैठबे कि हमरा गलम लग एबै? गलम हो गए। हाँ तऽ घर में ना के अच्छा लगतै तब बहिने के साथ खाए के बिचारी ह। म्याऊ म्याऊ हम कहै छी हमर बिलाइ मुँह ताके म्याऊ म्याऊ। खाना हम नहीं खेबै हम खेबै ना भैया के राखी बन हम नहीं खेबै अखन नहीं खेबै भैया के राखी बनला के बाद खेबै बुझू ना। कन्ना कन्ना खा ले। हमर बात बुझू रुकी ना पहिले भैया के राखी बनले तब भाई के खेबै। राखी बनतै तब ना। हाँ बैठू ना अहाँ खाओ बैठ के खा। भौजी ये भैया फिर कतऽ रहि गेलै? हम राखी नहीं बनबै बुझियौ तऽ। बनबै नहि राखी। आइए की अपने से छान लिया तो की अहाँ के बहन के लूर के है लूर हा कुछो के भुइया पर बैठ गेला हन बिछौना आर ने कर देलका बैठ गेला की भऽ गेलै तो हे बे हाई एहने मिट्टी में लेरहाय वाला बुझलियै कहनो ने तऽ देखने छी बिछौने कऽ के हमरा ले हमरा ना बेसी बाजा नहीं छोली घर में लोल पर सटा देब हाँ। अब बड़ी पुट से निकल जेता हाँ। बोली भाई बोली जे पुत छी निकालते हाँ। तऽ बहबैयो पड़त अहें के वही बड़ी के तकारी कर देबे बात कर यार हाँ, ए फोफी आया तैयार भऽ गेलियो भैया तैयार भ गेल हां कते टाइम तो लगा देला भौजी आ तरुआ तर ये जीजा की की बहिन के छगा कल बाकी साफ की बात देल के देखा देखा ए। देखा। हाँ, बकले कते टाइम तो लगल है भैया बैठ तू पहले राखी बांधा जा हमरा ए, की ब्याह से छगाइए कहलिए ना बोलिए आप ना चुपचाप रहो वहां के कुछो कहलिए बहन से राखी बन्हली ये त का समारू तो ये बकलेल के की की बात है ये चला नहीं चल हम तो तलुआ खाइ छियै तू खाइ छा खाना खाना अहाँ जका पेठा है कैसे कार पेटा है कहीं के पेट पोसे आबै है ए का समारू हां राखी बान्ह दे ने ओतऽ डिस्टर्ब भऽ जेतै नहि गुजर आ, बैठ चुपचाप बैठ बौआ रे हाँ गे दीदी कहले बाबू केना रहै छौ ठीक छौ ने हाँ बाबू तऽ ठीके छौ बुझली हाँ एकेटा दिक्कत हो बाबू के ई है खाना पीना में दिक्कत होत होतै हाँ। बना के केना खेतै अपने जे बनबै कहुना कहुना कऽ के की कहै छै तऽ कहले रहा ले ले आबे रहा तऽ तू अनलही नहि ए मत की नहि जान एतऽ जे लेने छियै तऽ अपन जे माल जाल है ओकरा के देखतै हाँ तऽ सेहो ओ तऽ तऽ बात बकली है दू दू गो तऽ ओकरा के लऽ जेतै खुते चलि आ गाछमे सेहो बात ठीके तू बोलै छी ताहि दुआरे नहि एलै बाबू ओ भैया तू ही जान परान हमरे खातिर तू भगवान साथ छूटे नाही राम जैसन भाई के ठोक दा तू ठोक दा ये ले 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 हाथ लावा कितने वाला बांधला कितने वाला हो कितने वाला हो कदबो वाला बांधिए ना ठकहरनी अगर 10 रुपया वाला है तो हम नहीं देबो कुछो। हाँ, 10 रुपया देबो। 10 रुपया के रहे 5 रुपया के, एहिमे तो बहिना के प्यार छुपल छै ना। कते सियानी भऽ गेली गे, कते नीक नीक बात करै छी। चल बांध बांध। हाँ, राखी तो बांध देलिए। हाँ। आ तू जल्दी से हमरा नेक निकल के लाबा ताकि हम जाकर खाना जल्दी से तू पहले हमरा मुंह मीठा करा तब नेक देबो। आ हाँ। अब है अब देखी तोरा पूजी कद्दू लगा लियो। हाँ। कथी लगैल हा? जल्दी से अरे। फटाक से लाबा लाबा। आँख बंद कर। कुछ बड़ा छै की ला। सबसे बड़ा हो। आ और आँख खोल के का डब्बा खोल के देखी, जल्दी जल्दी से डब्बा खोल, डब्बा खोल। खोली ना, खोली ना, पहले खोली ना तब खुश है। निकल लो, खोल खोल। तो ली बहिनी मोबाइल देलक ये। जा, मोबाइल नहीं भैया। ए बाबा जी के भैया मोबाइल कहाँ है? कहाँ है मोबाइल में कहाँ? जा, मोबाइल कतऽ गेलै? मोबाइल कहाँ है? तू झूठ ठेक ए, रहा है। देख ललके, देख ललके। मेरी बहना, हम मेरी बहना दीवानी छै, सबसे समझती है कि ई बड़ा सियानी छै हमर बहना। हम नहीं बजब, जा। हे हमर बहना दीवानी छै, ई ये समझै छै कि सबसे बड़ सियानी छै। मोबाइल हैया, मोबाइल हैया। लो भाई। हैया हैया। हम तो कहले भाई फेंक लेलके जीजा, लेकिन दे दिलके मोबाइल। देखलिए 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 हमर के भैया दे मोबाइल के दे। देलकै। ए अपने ब्याह के चुमा लो लेलके होय होय। भाई बहिन के प्यार छै। अरे बचपन में तऽ एनाहिते खेलाबै छलै एकरा हम, बुझलियै ने? भैया। हाँ। अब राखी सब बंधा गेलै, हमर गिफ्ट मिल गेलै, अब चल दालि भात तरह तरकारी खायब। बन गेलौ। हाँ। चल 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 चल। आब आब अहाँके टाइम खत्म, निकलू एलो सब, बड अहाँ खेलो। ये बनले खाना ये? भौजी, दियौ ना हमरा के तरुआ। ये भैया के दियौ पहिले। हमने के कला नहीं खेबै भौजी, दियौ। ए तेल दियौ। के हमरा तलुआ एके गो लेना तऽ एके गो नहीं। जो हमने के खाओ ना, जाओ खाओ ना। और डर किया लगे हाँ? शर्माय छौ। दाल भात निकाल दियो भैया। हाँ, निकाल ना जल्दी साहब। भैया थरिया को कर, थरिया को कर। ले, ले, ले। भाग ले तरुआ, लावा लावा लावा, हे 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 ला। एकरो दे, एकरो, एकरो दे। लाओ। एकरो लाओ। दे। लाओ थारी, लाओ थारी, लाओ। ये नहीं हो। ना ना ना। लाओ ना, प्लेट दै छियै। आपने क्या दूर बोल गए? सार कहीं के शर्मा में लजाए है। सब बुझ। छोड़, कते छोड़। शर्माई है के? साला शर्माई है। बाप के अलुआ खेलो पीलो कुछो नहीं, खाली तलुआ हमरा खिए नहीं जाए तेल पक बुझा के पेट क्या गुलगुला लगले हो भाई। बाप रे बाप। वाह वाह, बढ़िया तरिया बनेला हन बहिन, बढ़िया। बढ़िया छै ना? हम बनबै छै ना? हाँ। एहन हमर भौजी के बुझता कनक लाशरम भेलै, केना कऽ छोड़ि देलकै, कन्हा देलकै। गे दैया, गे दैया, एहन कनि हमर ननद भेल। हाँ, बाप रे बाप, शरम नहि लागै छै? भाय बैठल छै, भूस भूस मार। बाप रे बा, ई मौगिया केहन है ये? हाँ? केहन छी? हाँ, मन में दानी गेल छली कि भूत भूत छोड़े छी अहाँ। हमरा कथी कहै छी? हम गेली हँ नहि तऽ लखबा धरो ना कहीं। हाँ, के जे बीच में बैस आ भूत भूत छोड़ैत रहै अखन। तोली बहिनी, आ तऽ पदलियै हम आ ई छब गुदल गुदल कहि रहल है। हाय, बाप रे, पेट में दर्द होय लगल। यौ देख देख देख, पूरा थोड़ा थोड़ा यौ। उठ के भागल जाए। ए, हे हे। आहा, आबै छी, आबै छी, आबै। बाप रे बाप, कहाँ जाउ ने? बुझ पड़े है कि एकरा लाज लागि गेलै हन। तऽ ई समझ में नहीं आयल, अहाँके भाई अकेले घर में की करैया? आँय? की करे बुझाय, अहाँके बोलबै है, घर में जइयो ना। जा, हम जे जायब तऽ ओकरा छक्का छोड़ा देब हम। हाँ। अहे द्वार तक गेबे केला, जाके हमर द्वारे देखियौ, गेलै। हाँ, जा- जाके अच्छा ठीक छै। देखियौ। कोई बात नहीं, जाके देखै छी। तरुआ अहाँ देखू। ठीक। आबै ए, छी। लाबिए जल्दी। कोई चलिए दीदी के आजी जाके, हम ओते तलुआ नहीं खायब, नहीं खायब, आ तैयो जबरदस्ती हमरा थुच थुच के कहै छलै खा खा। आ ऊपर जे हमर जीजा के बहिन जे है, उ तऽ और भाई, उ तऽ और हमरा थुच थुच के खियेलक। अच्छे देखा पचल नहीं, अच्छे भो गेल। अब कहलू तऽ कहलू की की कहलू, बाहर निकलबै ना तऽ बेजतिए है, बेजतिए। अगर जे कोई देख लेतै हमरा, सबसे बड़का दल होइत रहैया जीजाके बहिन छै, उ जे अगर देख लेतै तऽ हमरा पूरा गाँव छोल कऽ देतै आ बेजती करत खूबे, खूब हँचत हमरा छै। एहि छै पहिले। कहाँ गेलू यौ? गमे गमे के गे दाय, गे दाय, बाप रे बम, पूरे घिना देलकै यौ। केहन छियै, केहन छियै अहाँ? आँय, नहि पचे तऽ किया ओते खा लै छी? देखै तऽ घर में केना आबि कऽ पोक पारि देलकै। गे माय, गे माय, बाप बाप, हम तऽ भरि गाँव में कहि देबै। ये भौजी, ये ये भौजी, ये देखियौ तऽ मुँह बैठल है के दुनू। की भेलौ? भैया तब ना देखो ना की करके तोहर सार। ये भौजी देखो ना, देखबै छी की केला। देखियौ, देखियौ कनी अहाँ भाई के की करना, देखियौ। ओ तेरी बहिन। बाप रे, की तऽ देखै छी ना, घर में हेक देला। आँय, नहि पहुँचे भाई के तऽ कहला तऽ ई खिया सरबा देलियै। गेलै कहाँ? ओ तऽ छोड़ा तऽ। ए सार, ए। कोना भाई गेलो? हो तऽ लाज कऽ तऽ मुँह छुपा लेने अरे कतौ। तऽ केहन है केना अहाँके भाय? कहाँ कतौ देखाइ छै यौ? मुँह छुपा के कतौ पूरा बैठल घर के होतौ। घिना देलक। बाप रे बाप, सब सौसा चुआ देने। हे राम, की छिया कऽ छिया देलकै छिया। घर में से नहि जाय ना। मेरा भैया! बहिन कहीं के घर हगना भैंस है। वाह, देखो ना, वाह। ए सा, इधर आ, इधर आ। सार कहीं के, ए की के लियो? रे, ई की कऽ देलही तू? तोरा लागल छौ तऽ तू बोलती रह ना, जीजा लऽ जेतौ बाहर। से नहि, वाह, लाज लगे, लाज लाज या बा। अब जे मुँह झुका के चुप ना। कथी चुप ना भऽ गेल ना? अहाँ पानि सबके में कहै छलू, हमरा तेल पक वाला तलुआ नहीं कियाओ, नहीं कियाओ, हमर तांच पलवा नहीं लोद लेते, आब नहीं लोद लेते, आ तैयो अहाँ सब जबरदस्ती हमरा खिया देलू। चुप। बाप रे बाप। गुबुर गुबुर खाइ छलै, गुबुर गुबुर खाइ छलै, कहना लोड नहि लेतै। एक बार कहाँ कहली कि हम नहि खेबे? अब की हेतै? ये भौजी, जाओ जाओ, भाई के धोए नहीं आओ, जाओ। जाओ। जइयो ना, लऽ जइयो ना, हम कहाँ जेबै? मरतरी बहिनी, भै अहाँ के आ जाइए, हम धुआ वाला। तऽ हम कनिया मनिया भऽ के कतऽ ये। जेबै लऽ के? जो तू ही ले जाओ। भैया, हम नहीं छी जाय वाली बात, ये हम नहीं जेबा, ल जा ए एकरा। साला कहीं के केहन साला घर हगना कहीं के बड़ हगना। घर हगना, घर कहीं के हगना, घर हगना। हगना। सर सर, ए एकरा लऽ छियो उनके खोदा पोखरी में। हां, हमरे घर हगना, पैंट हगना, घर हगना, घर हगना, घर ठीक हगना। कह यार, पैसा के वहाँ कहलुआ। ल जा। बाप कहलुआ। ल जा, घर हगना कहीं के। गला से उठा के फेंकबो वहाँ पोखरी में, चल। कथी फेंक दे है? अहाँ जब की तुकुल तुकुल ताकत छी, की तुकुल तुकुल ताकत छी? यो यो चलकाल जतबे पचे ओतबे खेल कलू, आ अब लोद खेबै तऽ एनाहिते हेत जेना हमरा साथे भेलै हन। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, कल कुत मैता जाइ छी, जतबे अहाँके ताँच फल फल कंट्रोल कऽ सकैए, लौद लऽ सकैए, ओतबे लौद कलब। ई नहि होइ कि जान छै फाजुल खा ली आ एनाहिते पुलपुली जाके घरमे पालि दी आ बेजतीके बेजती भऽ जाइ छेहन, तेहन काम नहि कखनो कलब।